हम सब अपना मंजिल पर आब निकलि गेली आ ई भेल महेश जी, कनि ताकि दियौ। आ हमरा सबके ड्राइवर, हमरा सबके ड्राइवर, मतलब हमरा सबके बुझू तऽ सब कुछ है। ओहने कहै छी मजाक में, अहाँ सब सीरियसली नहि लेब। और हम सब एगो घर के 4 गो पिलर। हाँ, ई भेल एगो घर के 4, मतलब 4 गो घर के एगो पिलर, हमरा सबके पिलर भेल। हाँ, एके गो सबके हैंडल करऽ वाला महेश जी भेल। अखनी हम तीनू को निकलि देली अपना रास्ता पर, तऽ ओतऽ पुगि के अहाँ सबके ओतऽ के नजारा देखायब। तऽ बनल रहू और एंजॉय करू हमरा ब्लॉग के। देखियौ साथी सब, पूजा जी अपन काम में भिड़ल यऽ। डोल जी 2 मिनट के सही ना 10 मिनट के, लेकिन बनल जरूर छियै। तऽ आब ओतऽ काम होतै तऽ पूजा दीदी गाइड करतै मिस्त्री सबके, आ हम बस बैठल छी वीडियो बनबै। इंजीनियरिंग हमही केने छी जी, इंजीनियर भेल अपना। अहाँ सबके अगर घर उर बनबऽ के होत तऽ पूजा जी सब संपर्क। छौरी सबके कहबै काटि दिअ। तऽ आधा सीधा माटी लागि गेलै। आ देखियौ चक्का बनी है, एहिपर हमसब कोनो कोनो सामान सब राखि सकै छियै, भगवानके फोटो सब राखि सकै छियै। तऽ ई चक्का बनी है। घर अखन नहि छड़ायल है। देखू, देखियौ साथी सब, ओतऽ कथी कादो कहियो ओकरा। आइ आंटी, आइ आंटी नहि, अथी कहियो एकरा, माटी सनी छियै। माटी सनी है। अहाँ सब देख लियौ, घर लेबऽ के लागी ओहिमे भूसा दऽ के ओहिमे कूदऽ पड़ी। बड़ मेहनत के काम है ना। एगो घर बनबऽ लागी कते मेहनत करऽ पड़ी है। एगो घर लेबऽ वाला साथी सब 5 आदमी लागल, आ बत्ती में कनिको खोचरा गेलै तऽ खून तऽ बलबल ऐत। बड़ रिक्सी काम है, लेकिन हमसब बैठ के देखी छी खाली। सब काम में मेहनत। देखियौ, एक लेयर होते ये, तब एहिपर से पन्नी पड़तै, तब एहिपर से फेरो खर पड़तै। आ भीतरी में ओतऽ भइयो गेलै, ओतऽ आंटी सब अपन अपन काम करी। केना है? बुरा हाल है साथी सब, कथी कहू। शौक से अयली काटे लागी, कहली हमहूँ सब कनी मेहनत कऽ लै छी सेट के काम में तऽ नाम जस रहत। मिस्त्री तऽ है, लेकिन शौक हमरा दुनू कोई के भारी पड़ि गेल। हाथ सब दुखाइ लागल टेंगारी चलबिते चलबिते। देखी केहन दशा भऽ गेलै, लेकिन फिर भी अपन काम है, अपन काम में कौन सा थकनाइ। करऽ पड़ी है अपन काम के लागी जानो हाजिर है। कथी कटै छी गे? ई कथी के लत्ती है नहीं मालूम, लेकिन कटी छी, जंगल छलै पूरा। बड़ी मोट हो। देखियौ ओतऽ हमरा सबके सेट। आब ओहो के तऽ टट्टी लगतै, आइ लागि जेतै टट्टी। This is my my team house. English, हमर इंग्लिश क्या फराटेदार। खुशे, कथी करै छियै? ब्लॉग बनबै छियै। खुशे, कुसे के लाज होइ है गाइस, कुसे के लाज होइ है एतऽ काम करे में ई ब्लॉग बनबै छियै। हाँ, तब कथी कथी बनबै छियै? इहे बनबी है ब्लॉग। कथी बनबै छियै खुशे? ब्लॉग बनबै छियै। खुशे। साथी सब, तऽ हमसब आधा सीधा सफा केने छलियै, तऽ हमसब छोड़ि देलियै, तऽ असगरुआ अपनेसँ सफा सुधा कऽ के देखियौ झोकरा सबमे आगि लगबै है। आब ओहि हुजल लगबै है आगि। ई हमरा सबके लोकेशन के ई रोड बनतै, जे अखन झोखरा सबसँ है पूरा भरल, ई बादमे रोड बनि जेतै। तऽ वीडियो सबमे सीन कटतै तऽ अहाँ सब था पाइए लेबै। वाव, सो ब्यूटीफुल, सो ब्यूटीफुल। ई भेल हमरा सबके अपन पर्सनल लोकेशन। दिल झूम उठा रे। जेकरा जेकरा शूटिंग देखऽ के होय तऽ एहि लोकेशन पर चलि आयब, लेकिन ठाव के नाम नहि कहब। ठाव के नाम नहि कहि सकै छी, ओना हमरा सबके शूटिंग करऽ मे दिक्कत होतै। देखियौ, हमरा सबके सेट तैयार भऽ गेलै। आब किछु दिन में पूजा पाठ होतै, सेहो सब हमसब अहाँ सबके देखायब। हालांकि टाइम लगतै कनी, लेकिन देखायब जरूर अहाँ सबके। और अहाँ सब अच्छा से कमेंट करब, कांग्रेस करब हमरा सबके कि अपन एगो धान भऽ गेलै। गर्मी महीना में तऽ टेंशन नहीं साथी सब। देखिए कते हवा बही है, कते वो पूरा गाछी हिली है। देखिए, पूजा जी के उधिया कऽ लऽ जेतै जी। ओहिमे अहाँ पानि बहतै, पब्लिको बुझी है। ई भेल भेलै टॉयलेट वा हौद खुनाइ है, ई भेलै कल, अतऽ ईटा गिरल है। अखनी बहरा से माटी नहीं लागल है, ओहिके लागि एहन लगी बहरा से जे माटी लागि जेतै तऽ एकदम टॉप क्लास लगतै। भीतरी से तऽ देखाइए देलै, भीतरी से कते अच्छा लगै छलै, पूरा लेप देने छलै। और एहि सब पर कलरो होतै सब पर। ए काम करने गए। हम हम तऽ वीडियो बनाबऽ मात्र आयल छियौ। वीडियो देखियौ, काम करै छी आ लवली वीडियो बनाबै छी, ब्लॉग। जी हमहूँ बनाबैत रहै छी, लेकिन अगर टाट बनी साथी सब, पूजा जी हेल्प करे ला आयल है। जइयो ने यौ। बनाबी नहीं अभी तक केना पता। कहै छोट में बनेने छियै। तो छोट में अपना हिसाब से बनैया। ए अपन दालि घर भात के। तरकारी जे खेलैत रहै छी बच्चा में, ताहिमे टाट बनेने हैब। हाँ, तो अपना हिसाब से बनाबी छलै, अपना घर के लागिए। ओतऽ की होइ है यौ? बांस कटाइ है। बांस के करची कटा रहल है अभी। कथी के लागी? ऐ ऐ जे मरवा बनते अमर के बियाह के। कई बेर होता गई? 2-3 बाजे। हमर दाजू कई बेर। नहीं नहीं, ई लवली झूठ बजी है, अभी बियाह शादी नहीं भेल है। नहीं भेल, झूठ बात छी। अखन तक फोन करू हम। आय, तहिना में लोलिया गेलै, रियली में लोलिया गेलै, देख ना। भूख तो तोरो लागि गेल। हम सब चाह चाह खाइ छी, आ तऽ ई सब जरना अपन अपन कटी है टाट बनबै के लागी। सब भेल असगरवा टीम के जन सब। कचका अथी करची। तऽ साथी सब, अहाँ सबके एगो स्पेशल चीज हम सब देखा दै छी। हमरा सबके लोकेशन पर एगो बहुते नीमन चीज बनलै या। कथी या फूल जे देखबे करै छी, देखियौ। या देखियौ। कारीगर सबके काम। वाओ, कते नीमन लगे है। बनबै वाला उ आंटी सब भेल, उ आंटी सब भेल, आंटी सबके बेटी। हम बैक कैमरा कऽ के अहाँ सबके देखा दी। यही बुआ सब बनबै है। या देखियौ, ई फूल सब बना देने छै। बनेलक नहि। ई सब बनेने है बच्चा में कारीगर ई सब भेल। और कता फूल बना दे, कलर करते तब अच्छा लगते। एकरा नगीना ना हवे एकरा, आ एकरा ना हवे सोनिया। तऽ फाइनली हमरा सबके लोकेशन के लुक ई देखियौ, चारू बॉल टाट पर की अब लागि मात्र गेलै। कलर करे के बाकी है। अहू के टाट लागे गेल है, सब चीज रेडी भ गेलै। चल भीतरी में चल। ऐ काका ने। चलिए। ऐ कता नहीं। हम कैमरा लेके आपके पीछे आ रहे हैं। ई हमरा सबके एगो रोड बनल। हाँ। आ फाइनली आउ का देखियौ। अहू कातन देखियो कते नीमन डिजाइन सब, वाओ। सिंपल डिजाइन है लेकिन मस्त है। ओतऽ कमल फूल। कमल फूल। अही जे लक्ष्मी महारानी रहते। अपन मरनी ना, सरस्वती महारानी। हाँ, तू तू गलत चीज कह देली। तो साथी सब देखियो कते नीमन लगे हमरा सबके पूरा लोकेशन। आब ओहि पर कलर होते कनिके दिन में, तऽ हम अहाँ सबके ओहो देखा देब। और पूजा जी बहुत खुश लागि रहल ये। हाँ ना? एते रंग चंग देखे छी ना, बिना रंगाइल एते सुंदर लगी है, जब रंगा जती तऽ कते अब सुंदर कलर लगतै। करे के थी काम तोहर। तऽ साथी सब, वीडियो के स्किप नहीं करब। अखन हमसब बहुते चीज देखायब। अखन धीरे धीरे जेना भात दालि भोज में जाइ छी परसैत रहै, भात दालि तरकारी तरुआ, तेने हमसब वीडियो में अगाडि बहुते चीज सब देखायब, तऽ वीडियो के स्किप नहीं चलू करब। अगाड़ी ओहि कथा अंगना में। एहिमे बनते हो, या देखियौ केना बनै। तऽ देखियौ कारीगर सबके काम। एहि बनते है। सब फूल उल सब सजि गेलै। खाली कलर कर देते ना तऽ एक नंबर लगते। सब पूरा वाइड मिलै तऽ पूरा देखाइ है, लेकिन अथी नहि वीडियो अथी नहि देखाइत होतै, टाट सब रंगाइल छै ने। देखाय है। देखाइ है। साथी सब, ई खुशी से पागल भऽ गेलै। एकरा से बेसी खुशी हम छी। एते नीमन लगे देखऽ में लोकेशन। देखे सकै छी कते नीमन नीमन डिजाइन है। आइ पर अनेको रंग के कलर चढ़तै। हमरा सबके पूजा भेला के बाद ओ चीज होत, तऽ हमरा सबके कंटिन्यू ई चीज देखेबते रहब हम दुनू कोइ अपना अपना चैनल पर। तऽ अहाँ सब हमरा दुनू कोइ के चैनल के सब्सक्राइब कर लू, असगरुआ पूजा ब्लॉग आ एगो लवली ब्लॉग, दुनू चैनल के सब्सक्राइब कर लू। दुनू चैनल पर से कोनो पर अहाँ सब ई चीज देख सकै छी। और देखियौ हमरा सबके पूरा कता गेटो लाग गेट अपना सब देखबे ने केलियै, गेटो लागि गेलै देखियौ। सिस्टम नहीं बनेने। खोले वाला ना है। दुनू भाषा टाट है। ए हाँ, उ रोड है ना ओहि पर, आ उ रहते गेट उ उ। एकर तीन तीन गो रोड है। हाँ, उ उ अनि उ। तऽ रूपचंद, केहन लागी आब? गाय जी, ई हम बनेने छी, ई हम। ये रहे ई दियौ। हम पूछू, ई हम नहि बनेलियै कलसा। ई कलसा, ई कलसा हम बनेलियै। तब टेर है, तब टेर है उ कलसा, मालूम है? टेर ना, टेर ना है, एहन डिजाइन बनल सीधा है, पूरा सीधा। रूपचंद बनल के उधर टेर बेर बनैले है, ई सब बनैते त देखियो। गाय जी भगवान के चक्र देखियो। लेकिन गाइज ई अहाँ सब देखने होबै तऽ स्पेशली हमरा एते विश्वास है कि अहाँ के जरूर नीक लागल होत, कैलाकि अपना आरके पुराना याद दिला दै छै। पहिले बाबा दादा आरके घर एहने रहै छलै। अहू से बढ़िया देखियौ ने फूल, ई देखियौ, is beautiful. असगरवा जी अपने खुशी छी ई चीज देख के? अरे पूरे खुशी छी हम जी। तऽ खुशी में कोनो बात कहि दियौ लोकेशन के लागी। अभी हम अन्न धारण केने छी। अन्न धारण के गुटका धारण, गुटका धारण कऽ के अन्न धारण, अन्न धारण केना के होइ गेल? ई भेल प्रियंका जी और अपना हाथ से देखियो कते नीक फूल बनाबै छै। कथी के फूल बनाबै छै प्रियंका, कनि कहियौ तऽ? गुलाब के फूल। हाँ, गुलाब के फूल छै। आ देखियो कते नीक से अपना हाथ से बनाबै छै। कथी के? कमल के फूल। कमल के फूल छै। आ देखियो अपना हाथ से बनाबै छै कते नीक से, कते मेहनत कऽ रहल है। अपने सब देखै छियै आ देखियौ कते नीक है। सब में फूल बनतै, सब में डिजाइनिंग करतै। इनके सबके काम है डिजाइनिंग करे के। तेने अहाँ सब एहने चैनल पर जुड़ल रहब और रंग बिरंग के डिजाइनिंग वाला चीज सब ई सब अपना हाथ से देखियौ, अपना हाथ से माटी लऽ के सानि के एते मेहनत करै छै और बनतै। हेलो गाइज, welcome to Asgarwa blog YouTube channel. तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी कि नीके होयब। तऽ एते दिन अहाँ देखने ही होयब जे हमसब लोकेशन बनेलियै, लोकेशनके वीडियो सब अहाँ सब वॉच केने होयब। तऽ अहाँ सब वीडियोके इहो देखब जे एहिमे बहुत बढ़िआँ चीज, बहुत बढ़िआँ स्पेशल चीज जे हम अहाँ मानै छी, ओ चीज आइ हमसब करल जा रहल छी। तऽ वीडियोके स्किप नहि करब आओर ओ लोकेशन पर जायब तब देखायब जे हमसब की कर रहल छियै। तऽ धन्यवाद। तऽ साथी सब, हमसब अपना लोकेशन पर चलि एली और अपना हमर सबके लोकेशन पूरा रेडी भऽ गेलै अखनी और फाइनल लुक हम अहाँ सबके कनी देर में देखा दै छी। और कथी, हमर सबके लोकेशन तऽ चारू बगलके देखे लेने छी जे केना की है। अखन इहे फिनिशिंग है भऽ गेल, लेकिन आइ स्पेशल चीज हमरा सबके लागी ई है जे आइ हमरा सबके लोकेशनके पूजा पाठ है। तऽ उहे हम कहै छली रूम पर। तऽ पूजा होबऽ जा रहल है, तऽ अहाँ सबके हम सब कुछ देखायब। तऽ चलू, पहिले हम अहाँके फाइनल लोकेशन देखा दै छी कि केहन बनल है पूरा फाइनल लुक। देखियौ साथी सब, नीचो में पूरा लेब मुनि देने है, पूरा क्लियर भऽ गेलै कॉलो। देखियौ, ई गाइड करत अहाँ सबके। एम्हर आउ। चलू, फॉलो मी। देखियौ, सबसँ पहिले वाव, जय तुलसी मैया। तुलसी मैया की जय। जय। अंगना में तुलसी भऽ गेलै तऽ बुझू टॉप घर कर। अंगना शुद्ध भऽ गेलै। तऽ आब देखू। और एनी वहाँ देखियौ, जममे कते निमन से है पोति देने। वाव, सूखि गेलै जममे। देखियौ कते नीक लगै पोता गेलै। तऽ अखन फिलहाल ओ पूरा फिनिशिंग वाला पोतायल नहि है, जेकि एहिमे कलर होते। ई माटी से कहै छै एक दू बाजी आरो माटी अखनी लगतै। अखनी आरो माटी एहि पर लागे के बाकी है और कलर पेंट होते। अखनी तऽ ई बस पूजा होय के लागी, घरवास होय के लागी अते फिनिशिंग कइने है। और अगाड़ी से अहाँ सबके पूरा एकर देखा दै छी घर के नजारा। तऽ चलू, वही देखाउ। तऽ अहाँ सबके हम वीडियोए के मार्फत करै छी, जिनका जिनका पूजा देखऽ के है तऽ चलि आउ लोकेशन पर और हमसब वीडियोए में प्रसादी अहाँ सबके खिया देब। महादेव के से पूजा दियौ, जल ढरवा दियौ। तऽ पकड़ू, आ बेल पत्तो में एना पकड़ू ने, कनि कनि गिराउ। बेल पत्तो दियौ ने एकटा। सरियो आउ ने। सहल। कनि कनि गिरा लियौ। ओम हाराय नमः कहियौ। ओम हाराय नमः, महेश्वराय नमः, ओम त्रिभुजाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। चलू जाउ अपना। ओम हाराय नमः, महेश्वराय नमः, ओम त्रिभुजाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम गौरी शंकराय नमः, ओम हाराय नमः, महेश्वराय नमः। पैसा मांग एकरा 10 रुपया। अथी कर। गोबर या चिकन दुनू मिक्स कऽ अखन पूजा के आरती के टाइम है, ओहि दुआरे हमसब ठाढ़ भेल छियै। पूजा तऽ भऽ गेल, बस आब आरती बाकी। बोलू ने आब। नमस्कार साथी सब, अपने सबके सब गोटा के। आब कथी? आ अपने सब आइ हमरा सबके एकदम खुशी के मौरत ये। सोच सोच कऽ बाजी। तेनाहिते अपने सब हमरा सबके लोकेशन एकदम फाइनल रूप से एकदम बनि गेल छै हमरा सबके एकदम। अजय भैया नुकाइ। जे कहलक है गूगल सर हमरो तरफ से दूसरा मुंह में लड्डू हंसे। सेम टू यू। ताहि दुआरे अपने सब आब जे है से एकदम भरपूर रूप से अपने सब ढकिए सुपिए माया प्रेम अपने सब बरसेबै। आनंद उठा। हेलो साथी सब, ई जते गोटे बजिए ने होशियारचन के होशियारी से बाजि रहल है। ओते बड़का लंबा न्योता भगवान स्वीकार न करिए। अखन स्टाफ पूजा पाठ जी अपने के नहीं था छल तो फोटो शूट कर लीती। बोला ना वीडियो में। वीडियो हाँ हाँ। हे अपने सब नहीं एली प्रसादी खैला कोनो बात नहीं, लेकिन वीडियो देखी हुआ हमर देखी बाबा बाबा साक्षात बाबा। कनी दिन में बाबा जी बनती। हेलो फुलो टाइम नहीं, टाइम बचो तो कनी हमरो बोलो। अब गोकुलानंदम जगन्नाथम भूर्भुवस्व बारिपूर्ण शांति कलश गणेश देवता पूजनम अमोहं चंद्रदेवतम भूर्भुवस्व भगवान बारिपूर्ण शांति पूजलिया। के संकट क्षण में दूर करे ओम जय जगदीश चाहे जो धावे। नेपाली ककरो के एमाले करे लगै छी कहब तब न बुझबी बात। हम बाते न बुझबी हमरा सबके। हम तो धोखा से चली पूजा पर बैठ गेल तो कथी हम बात बुझू? हम बुझती बात। सुनली नाटक में क्या रहै छै हंसी लगबै छै ना? नाटक में ओरिजिनल में हंसी लगबै छियै। हम लगभग लगभग 2-2.5 सौ बियाह हमहूँ करा देने छी पंडित। तो हमसब पूजा के साथ साथ सात मूर्ति के भंडारा सेहो कयने छलियै। तो देखियौ लवली परसि रहल है और स्माइल कऽ के चलि गेलै। तखने में हम एंट्री कऽ देलियै भीतरसँ बाहर और देखबे करै छै सब साधु बाबा सब छथि तऽ सब अपन अपन भोजन। तऽ साथी सब जते साधु संत बाबा सब छलखिन उनका सबके लागि हमसब वस्त्र दान और भोजन दक्षिणा के व्यवस्था सेहो केने छली। देखबे करै छी असगरवा जी गोर लागि लेलकै और हमरा कहै छै जे अहूँ जाकऽ वस्त्र दान कऽ दियौ, सम्मान कऽ दियौ। तऽ ई छथि जे प्राचीन मणि मंडप के पुजारी जी जे हमरा सबके पूजा में इहे एलखिन हँ और पूजा के सफल बनेलक और ढेर सारा आशीर्वाद देलखिन पुरोहित जी हमरा संपूर्ण कलाकार टीम के। और बेराबाजी के हम सब कलाकार वस्त्र के सम्मान करै छी साधु संत बाबा सबके। तऽ देखियौ अब लवली गेली गोर लागि लेलकै। आब धीरे धीरे हम सब कलाकार सब अब सम्मान कर छी। ई गेल हमर ग्रुप के पिलर महेश जी जे हमरा सबके कैमरा चलाबै छै, चैनल के रेख देख करै छै और आशीर्वाद लै छै बाबासँ और ओकरा बुझाइ छै फोटो तनाइ छै तऽ पछाड़ी चलि गेलै। आब इहो है हमरा सबके ग्रुप के कैमरामैन जे कुशे नाम है और हमरा सबके जते भी वीडियो अहाँ सब देखैत होबै ई सब वीडियो इहे घीचे है और हमरा सबके बहुते सहयोग करी है। एहि जे आब रूपचन गेलै, अब देखियौ अब रूपचनो गमछासँ सम्मान करै है और देखबे करै छियै। तऽ साथी सब हमरा सबके पूजा प्रतिष्ठा सब बढ़िआँसँ सफल भेलै और अहाँ सबके आशीर्वाद चाही जेने हमसब एते मेहनत कऽ कऽ एगो घर तैयार कैलियै, एगो जिम्मेवारी लेलियै, तेहने साथी सब अहूँ सब माया प्रेम दैत रहब, हम इहे आशा करै छी अहाँ सबसँ। काल्हि ऑर्डर देलियै, ई बेसी दिन के ऑर्डर देल नहीं, हम कहली काल्हि आई है तऽ काल्हि ऑर्डर देलियै, आ ई सब तऽ तुरंते जमा दै है।